तखन एकदम शामके टाइम छै और लगभग 4:30 बाजि रहल छै। और देखियौ अखनिये अखन 4:30 भेलै और पूरा अंधेरा होयवला भऽ गेल छै। और हम जा रहल छी नदी कात वाला खेत में, यानी धार कात के खेत में। तो चलू लऽ कऽ चलै छी, बाकी ब्लॉग के बेसी लंबा नहीं करब। बाकी देखियौ हमर खेत सब पूरा जोता कऽ गेहूँ बाग भऽ चुकल छै, लेकिन हमर सबके खेत में अखनियो पानि लगले छै। तऽ जा रहल छी अखन धार कात में कैला, चलू ओतै देखबै छी। मिथिला तऽ केना छी, उम्मीद करल छी अहाँ सब स्वस्थ मस्त एकदम बिंदास आब। तऽ स्वागत अछि अहाँ सब गोटाके हमरा ब्लॉग में। अखन हम चलि आयल छी सड़क पर और देखियौ सड़क, और एहि साइड में देखियौ गेहूँ खेत पूरा बाग भऽ कऽ तैयार भऽ चुकल छै और कियारियो बनि गेल छै। और सामने ओ खेत जे देखा रहलियै है झरकलहा, वएह छै हमर खेत जाहिमे आगि लगा देलकै। आ पूरा गाछ देखै छियै धीरे धीरे सुखा रहल है। एहिसँ पहिले वाला अगर ब्लॉग हमर देखने हेबै तऽ ओहिमे देखौने हैब कि केना है पूरा खेत जरि गेल। और फेर एक दिन लऽ कऽ चलब ओहि खेतमे, पूरा देख रहल छियै झरकि गेल है पत्ता, लगभग सब गाछ सुखायल जा रहल है। तऽ चलू अभी चलै छी नदी तरफ। आ रहल छी नदी तरफ, बाकी हमरा पछाड़ियोमे घर देखा रहल हैत और इहो साइडमे घर सब देखा रहल हैत। ई छै हमरा सबके गाँव, और गाँवके बस एगो छोट छिन टोल, टोल जोने हेबै जे सब रहै हेबै गाँवमे। टोल मतलब कनि मनि बस्ती रहै ओकरा टोल कहै, आ गाममे पूरा मतलब 10 टोल 15 टोल मिलाके एकटा गाम होइ छै। तखन हम बिल्कुल नदीके किनारमे चलि आयल छी और सामने जे देखा रहल यऽ ढलान, ओहिठाम छै नदीके किनार। एम्हर देखियौ बाँसके बीट सब, ई सब छै बँसबाड़ी, बँसबाड़ि जकरा कहै छियै। और एहि साइडमे अपन आलूवला घेरलाहा खेत। तऽ अहियो आयल छलियै, आब ओहिसँ नीचा जाइके अगर रास्ता मिलतै तब जेबै, नहि तऽ नहि जेबै, कैला पानी है नीचा। और हम पहिनने छी जीन्स, तऽ जीन्स पहिन कऽ नीचा जायल नहि हेतै। देखै छियै अगाड़ी सुखल है कि नहि। अखन हम पूरा नदीके एकदम किनारमे चलि आयल छियै, मतलब कमला नदीके एहिसँ शुरुआत होइ छै। एम्हर देखियौ ऊँच है, जहियासँ एम्हर घर सब है, ओ आदमी देखा रहल हैत, ओम्हर घर सब छै। और एहिसँ नदीके किनार है। तऽ एम्हर देख रहल छियै सामनेमे छै पानि। और ई हमर भऽ गेल कुत्ता टंडेली, ए टंडेली। तऽ एतऽ तऽ नहि टपब, कैला पानि है एतऽ और थाल है। और पहिनने छी हम जीन्स, तऽ जा रहल छी एहि साइड बाटे। आब एहि साइड बाटे देखै छियै रास्ता है कि नहि। बाकी देख रहल छियै सगते रहै पानि अखनियो कनि मनि कऽ। और एहि खेतमे हमर धान पूरा बर्बाद भऽ चुकल है, पानिमे पूरा गलि गेलै। और ई सब देख रहल छियै बाँसबाड़ी कते नमहर छै। और एकदम आब अंधेरा होयवला छै और अहू बुझा रहल छै पानि। तऽ जायल जाय कोन दने, देखै छियै रास्ता कतऽ। एम्हरो एली, लेकिन ओहो देख रहल छियै ओहि जगह पर पानि छलै। तऽ आब फेर घुमि कऽ जा रहल छियै ओम्हरे। और कुत्ता हमरा पछाड़ी पछाड़ी घुमि रहल छै। और देखै छियै आब ओहि कात साड़ी लऽ कऽ घेरने छै, ओहिए जायवला छै कि नहि हमरा तऽ नहि बुझाइए, कैला ओहो कात ओहिए पानि बुझा रहल छै। तऽ देखै छियै नीचा जायल होइ है कि नहि। तभी पानिके ओहि पार जेनाइ ओनी कैंसिल भऽ चुकलै, कैला थाल छलै तऽ नहि गेलियै। जीन्स पहिनने छलियै ओहिके वजहसँ, तऽ मम्मीए ओन्नीसँ जनेर लऽ कऽ इएह ओतऽ राखि देलकै। तऽ आब हम एतऽसँ जनेर लऽ कऽ जेबै गामपर, लेकिन ओहिसँ पहिले देख रहल छियै यह करची सब राखल छै। तऽ एहि करचीके एहि साड़ीके काते काते धऽ दै छियै, कैला आलू अपन जनमि चुकल है। देखियौ कुत्ता सब की करे साड़ी फाड़ैके जोगाड़मे। हाँ दे रहल छै, इएह कुत्ता सब घुसि कऽ साड़ी फाड़ि दे है आ ई अल्लू तल्लू सब खून खानि दे। आब अल्लू देख रहल छियै जनमि रहल छै अल्लू। और एहिमे दवाइ छिटने छलियै, एहिमे बहुत जल्द आब मरम्मत करऽ पड़तै, नहि तऽ सुगर घुसऽ लगतै। अभी फटाफट एहि करचीके एहि लाइनसँ धऽ दै छियै। काल टेम्प्रोरी देख रहल छै इहो कात और एम्हरो करची धऽ देने छियै और ओहो साइडसँ, ताकि तत्काल एहिमे किछु नहि करे। बाकी परमानेंटके लेल काते काते कमसँ कम 3 टा बाँस बान्हऽ पड़तै। कनि देखियौ सूर्यसँ चाँद निकलि चुकल छै और अंधेरा देखियौ आब पूरा भेल जा रहल छै। आब निकलि रहल छी घरके लेल। तऽ मिलै छी काल्हिके ब्लॉगमे। बाकी ब्लॉगके बेसी लम्बा नहि करै छी, खतम करै छी अहिया।